सब गोटे के प्रणाम। हम विभा रानी। आइ 21 फरवरी छै, विश्व मातृभाषा दिवस। पूरा संसार अपन अपन मातृभाषा के एहि दिन के मना रहल है आ हम मिथिलासँ छी, मैथिली हमर मातृभाषा अइ, तऽ कोना कऽ हम बिसरि जायब अपन मायके, अपन मातृभाषाके, अपन मिथिलाके। आइ बहुत पहिने एक गोट कविता हम लिखने छलहुँ शान्तिपर, मैथिलीमे लिखने छलहुँ, तऽ सोचल जे एहि अवसरपर अपन एकटा ई कविता अहाँ सब लग प्रस्तुत करी। आइ एकटा आओर महत्वपूर्ण गप भऽ रहल छै, बात भऽ रहल छै, दिल्लीमे भऽ रहल छै। मैथिली साहित्य महासंघ ओहो अपन 5म एनिवर्सरी मना रहल अइ, अपन स्थापना दिवस मना रहल अइ आ आइ ओहिठाम एकटा कथा संग्रह जकरामे सम्भवतः 18टा रचनाकारके नव कथाके संकलन आइ लोकार्पित भऽ रहल छै। हमरो एकटा कथा ओकरामे अइ, अगम कुआँ। यदि अहाँ सबके भेटय अवश्य पढ़ी आ पढ़ि कऽ बतायब जरूर जे केहन लागल। एखन तऽ कविता सुनी। ओम शांति। ओम शांति है, ओम शांति है। पृथ्वी है शांति है, अग्नि है शांति है, भवन शांति है, पवन शांति, गगन शांति, पाताल शांति, दिशा सब शांति है, वृक्ष शांति, गुलाब शांति, आलू शांति, बैंगन शांति, केला शांति, चीकू शांति, कौआ शांति, तोता शांति, गाजर शांति, टमाटर शांति, धनिया शांति, पुदीना शांति, संतरा शांति, भोपला शांति, मुंबई शांति, बनारस शांति, दिल्ली शांति, भोपाल शांति, बनारस शांति, घोड़ा शांति, गधा शांति, बानर शांति, उल्लू शांति, कठुआ शांति, मुजफ्फरपुर शांति, आसिफा शांति, ट्विंकल शांति, पुलवामा शांति, सियाचिन शांति, शाहीन बाग शांति, लखनऊ शांति, संसद शांति, विधायिका शांति, शासन शांति, प्रशासन शांति, गौ माता शांति, क्रांति क्रांति, शांति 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 शांति। ओम शांति है। ज्यों शांति चाही त युद्ध कर, ज्यों शांति चाही त युद्ध कर, ज्यों युद्ध चाही त शांति कह, ज्यों युद्ध चाही त शांति कह। घर में युद्ध बाहर में शांति, घर में युद्ध बाहर में शांति, पड़ोसिया से युद्ध घर में अशांति, पड़ोसी से युद्ध घर में अशांति, राज्य से युद्ध पड़ोस में शांति, राज्य से युद्ध पड़ोस से शांति, देश में युद्ध अमेरिका से शांति, देश में युद्ध अमेरिका से शांति। युद्ध न बूझू ई छै क्रांति है, युद्ध न बूझू ई छै क्रांति, मोन में राखू नै कोनो भ्रांति, मोन में राखू नै कोनो भ्रांति, युद्ध न बूझू ई छै क्रांति, मोन में राखू नै छै भ्रांति। अरे अपन मियाँ अपन जोरू, अपन बकरी अपन गोरू, नहि बाजब तऽ ठेहुन तोड़ू। अरे अपन मियाँ अपन जोड़ू, अपन बकरी अपन गोरू, जँ बाजब तऽ ठेहुन फोड़ू। नहि बाजब तऽ शान्त कहायब, नहि बाजब तऽ शान्त कहायब। एहि शान्तिके क्रान्ति कहै छै, एहि शान्तिके क्रान्ति कहै छै, एहि क्रान्तिके भ्रान्ति कहै छै, एहि क्रान्तिके भ्रान्ति कहै छै। जँ भ्रान्तिमे जीबी जिनगी बनै छै, भ्रान्तिमे जीबी जिनगी बनै छै, शान्तिमे जीबी मृत्यु बरै छै। जँ शान्तिमे जीबी मृत्यु बरै छै। युद्धम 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 शान्तिः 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 शान्ति, युद्धम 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 शान्तिः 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 शान्ति। अहाँके मर्जी की की बरै छी, अहाँके मर्जी की की बरै छी। हर जिनगी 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 युद्धम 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 शान्तिः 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 शान्ति, युद्धम युद्धम शान्तिः शान्ति शान्तिः युद्धम युद्धम शान्ति, युद्धम शान्तिः शान्तिः शान्तिः। जँ शान्ति चाही तऽ युद्ध कर, जँ शान्ति चाही तऽ युद्ध कर, जँ युद्ध चाही तऽ शान्ति कह, जँ युद्ध चाही तऽ शान्ति कह। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ई छल हमर कविता मैथिलीमे आइ विश्व मातृभाषा दिवसके अवसर पर। अहाँ सब जे सब एलहुँ बहुत बहुत धन्यवाद। एक बेर देख ली जे के सब अहाँ सब एलहुँ। वन्दना कर्ण जी छथि, बहुत बहुत प्रणाम वन्दना जी। मुक्ति झा, प्रियंका मंजरी, श्रीराम डाल्टन सेहो देख रहल छथि, बहुत नीक भाई, जय जोहार। गिरीश कुमार छथि, मुख्तार आलम जी छथि, अनिल अजिताभ जी देख रहल छथि, हिनका से तऽ हमरा भोजपुरीमे बाजऽ पड़त, बहुत बहुत प्रणाम भाई जी, रुआ ठीक होखेम। संजय कृष्णा जी देख रहल छथि, मनोज वाजपेयी जी देख रहे हैं, अरे वाह क्या बात है मनोज जी, बहुत बहुत प्रणाम, बहुत बहुत नमस्कार। और हम चाहेंगे कि आप भी हमारी कभी कविता का पाठ करें, हालांकि मैथिली है लेकिन मैथिली भोजपुरी कोई बहुत फ़र्क नहीं है, मैं भी थोड़ा थोड़ा भोजपुरी बोल लेती हूँ। वनिता शरण जी देख रही हैं, स्क्वाड्रन लीडर अनिल सहगल भाई साहब देख रहे हैं, अनिल जी बहुत बहुत धन्यवाद आपका, और कैसे हैं आप। अनामिका श्रीवास्तवा देख रही हैं, नमस्ते अनामिका। अरुणा अनु देख रही हैं, रीता सिंह देख रही हैं, पूर्णिमा शेट्टिगार देख रही हैं, और सूर्यकांत पाटिल जी देख रहे हैं। आप सब जितने लोग यहाँ आए हैं आप सबका बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत राज धन्यवाद, बहुत आभार। हमरा संगे बनल रही, हमरा बहुत अपन भाषा से जतेक प्रेम है ओहि प्रेम के कहि सकै छी कि ओकरे रिजल्ट है, ओकरे नतीजा है जे हम मैथिली, मिथिला और मिथिला के संस्कृति लेल किछु काज अपना दिससँ करैत रहै छी। नमक कार्यक्रम के परफॉर्मेंस करै छी जाहिमे डहकन माने गाली गीत अथवा टीजिंग सॉन्ग्स जकरा कहल जाइ छै से हम सुनबै छी, प्रस्तुत करै छी। तकरा बाद नमक के तहत हमर जे छै से ओहिमे ऑथेंटिक मिथिला के फूड सेहो प्रस्तुत करबाक हमर प्रयास रहैए। एखन जे छै से मिथिला मावल किचन सेहो हम आरम्भ कऽ रहल छी। जल्दिए हम अहाँ लग लऽ के आयब। जनवरीसँ शुरू करऽके प्लान छल, मुदा नहि कऽ सकलहुँ। मुदा जल्दिए जे छै से हम मिथिला मावल किचन अहाँ लग लऽ के आयब, जतऽ हम प्रयास करब जे अहाँके शुद्ध मैथिल, ऑथेंटिक मैथिल भोजन अहाँके भेटय, शाकाहारी मैथिल भोजन अहाँके भेटय। ई कविता अहाँके कोना लागल, एकरा पर अवश्य अपन राय आ प्रतिक्रिया दी। जँ अहाँ एकरा शेयर करऽ चाहै छी अपना वॉल पर, अपन हित मित्रके ओकरा टैग करऽ चाहै छी, अवश्य करी आओर हमरा नीक लागत। हमरो टैग कऽ देब तऽ हमरा पता लागत जे हँ, जे अहाँ सब टैग कऽ रहल छी, अहाँ सब शेयर कऽ रहल छी। आ फेर एक बेर हमरा यदि अहाँके मोनमे किछु हुए तऽ हमरा लेल यदि सन्देश अहाँ देबऽके किछु चाहै छी तऽ अवश्य सन्देश दी, आओर हमरासँ बुतातमे यदि हैत तऽ ओकरा पूरा करबाक प्रयास हम अवश्य करब। एक बेर फेर हम देख ली जे के सब एहि बीचमे एली है। नीलम शंकर जी देख रहल छथिन। नीलम शंकर जी छथिन इलाहाबाद से। मनीष चौरसिया जी छथिन। पुनीत उपाध्याय जी छथिन। एडवोकेट प्रियंका मिश्रा देख रहल छथिन। प्रियंका झा देख रहल छथिन। मनीष चौरसिया लिखे छथिन, सादर प्रणाम, महाशिवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। जी, आइ तऽ महाशिवरात्रि सेहो छै। हम अपन हमर जे एकटा ग्रुप अइ बड़ी बिंदी, ओहिमे हम महाशिवरात्रि के लऽ कऽ आओर एहि अवसर पर की हमर मोनमे अइ ओकरा लऽ कऽ हम हुनका सबके सोझा आइ 3 बजे हम एबै। अना अहाँ सबके महाशिवरात्रिके बहुत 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 बधाई आ शुभकामना। हमरा सब देवतामे शिवजी बहुत नीक लागै छथि, ननपनेसँ, बचपनेसँ। अलीमुल्ला खान जी देख रहल छथि। सोनी मिश्रा देख रहल छथि। सच्चिदानंद साह सच्चू देख रहल छथि। कुसुम तिवारी जी, सच्चिदानंद सच्चू, शानदार कविता, बहुत बहुत धन्यवाद सच्चिदानंद जी, अहाँके नीक लागल। मैंने पहले भी ये कविता सुनी है। कुसुम तिवारी जी, जी बहुत बहुत अहाँ कहि रहल छी, किएक तऽ एकटा जे मंच छल ओहि मंच पर हम ई कविताके हम प्रस्तुति केने छलहुँ हेँ। आ तकरा बाद ओहि प्रस्तुतिके जे छै से एहिठाम सेहो फेसबुक पर सेहो हम देने छलहुँ। मुदा हमरा ई कविता एहि लेल नीक लागि रहल अइ जे युद्ध आ शान्ति, हम युद्धके गप करै छी आ शान्तिके गप करै छी आ कहै छी जे शान्ति अहाँ बनेने रहू, आ शान्ति बनेने रहू तकरा लेल हमसब युद्ध करै छी। आ युद्ध करै छी कथी लेल? तऽ कोनो देश लेल जे शान्ति बनल रहै। तऽ ई बड्ड अन्योन्याश्रित सम्बन्ध भऽ गेल छै युद्ध आ शान्तिके रूपमे। तैँ ई कविता जे छै से अपना आपमे बहुत महत्वपूर्ण छै। एहि लेल महत्वपूर्ण नहि छै जे हम लिखलहुँ हेँ, एहि लेल महत्वपूर्ण छै जे एकर कंटेंट बहुत समसामयिक छै। आ जहिया धरि हमसब जे छै युद्ध नहि बन्द करबै आ शान्तिके चाहत नहि राखबै, ई युद्धके माने खाली ई नहि जे हम बॉर्डर पार युद्ध कऽ रहल छी, पूरा माहौल युद्धमे भऽ रहल छै। अब बात बात पर हमसब युद्धके आह्वान करै छी, ईर्ष्याके आह्वान करै छी, आ तहन कहै छी जे भाइ शान्ति चाही, शान्ति चाही। तऽ शान्ति खाली कहलासँ शान्ति नहि होइ छै। शान्ति जे छै से अपना मोनमे राखि कऽ चलऽके बाद जे छै से शान्ति होइ छै। बहुत ओकर अपन ओकर ओकर कीमत सेहो चुकाबऽ पड़ै छै आओर बहुत ओकर अपन डिमांड छै। शान्ति मोनमे राखऽ लेल, शान्ति अपना आसपास राखऽ लेल, अपना वातावरणमे राखऽ लेल, अपन अपन देशमे राखऽ लेल, अपन मोहल्लामे राखऽ लेल, अपन अड़ोस पड़ोसमे, अपन समाजमे राखऽ लेल तऽ शान्तिके बहुत आवश्यकता छै। आ शान्ति जहन रहतै, लेकिन ओकरा लेल युद्धके प्रेरित नहि कयल जा सकै छै। जहन युद्धके प्रेरित नहि करबै तऽ अपने आप शान्ति एतै। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। फेर कहियो अहाँसँ भेँट हैत। प्रणाम, नमस्कार। आ फेर हम जे सबके हम कहै छी जे अहाँ अपन ख्याल राखी, जे अहाँ नीक रहब तऽ हम नीक रहब। नमस्कार, धन्यवाद, प्रणाम।